नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। नेपाल में 24 घंटा में कोरोना से और 12 गोटे के मृत्यु, मृतकक संख्या 251 पहुंचल। आइ और 1120 नया संक्रमित। धनुषा में एक महिला द्वारा एके बेर में 4 बच्चा के जन्म, जन्म देला बाद महिला की मृत्यु। दलित ऊपर हत्या हिंसा सहित घटना के जांचक लेल प्रदेश दू सरकार से जांच समिति गठन, रोथड़ सहित घटना के जांच हैत। रोथड़ में पुजारी हत्या के अभियोग में पकड़ल 2 गोटे के सार्वजनिक कयल गेल। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,61,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। कोरोना वायरस के संक्रमण से पिछला 24 घंटा में और 12 गोटे के मृत्यु भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम देने जानकारी अनुसार नेपाल में कोरोना के संक्रमण से और 12 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे कोरोना के संक्रमण से मृत्यु होवाला के संख्या 251 पहुंचल अछि। 12 जना को निधन भएको छ। महिला 6 जना हुनुहुन्छ र पुरुष 6 जना हुनुहुन्छ। महिलामा चितवनको 55 वर्षीय र 18 वर्षीय 2 महिला अनि काठमाडौँको 89 वर्षीय 1 महिला, ललितपुरको 70 वर्षीय महिला र तनहुँको 20 वर्षीय महिला अनि कपिलवस्तुको 60 वर्षीय महिला 6 जना हुनुहुन्छ। यस्तै गरी पुरुषहरूमा बाराको 97 वर्षको पुरुष, चितवनको 65 वर्षीय, भक्तपुरको 40 वर्षीय, काठमाडौँको 70 र 75 वर्षीय 2 जना र धादिङको 47 वर्षीय पुरुष गरी जम्मा 12 जनाको निधन भएको छ। र पछिला 24 घंटा में 1120 गोटे संक्रमित बढ़ल छै, जाहिमे काठमाडौँ उपत्यका में मात्रै 388 गोटे रहल छै। एहि संगे कुल संक्रमित के संख्या 41,649 पहुंचल छै। प्रदेश 2 में आइ और 250 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार आइ सबसँ बेसी धनुषा में संक्रमित बढ़ल अछि। धनुषा में 58, बारा में 52, सर्लाही में 51, महोत्तरी में 29, रौथड़ में 18, सप्तरी में 15, परसा में 14 आ सिरहा में 13 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 10,556 पहुंचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 95 गोटे के मृत्यु भेल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 36 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बारा में 15, धनुषा में 12, महोत्तरी में 10, सिरहा में 8, सप्तरी में 6, रौथड़ में 5 आ सर्लाही में 3 गोटे मृत्यु भेल अछि। आइ 83 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल छै। अखन धरि प्रदेश 2 में 1,05,81 गोटे के स्वाब संकलन कयल गेल छै, जाहिमे 5,418 टा स्वाब के नतीजा आब बाकी छै। एहि प्रदेश में 1,090 गोटे आइसोलेशन में आ 4,300 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 635 आ होम क्वारेंटाइन में 1,631 गोटे रहल छै। धनुषा में एके बेर में 4 बच्चा के जन्म देने महिला के मृत्यु भेल अछि। विदेह नगरपालिका वार्ड नंबर 7 जोगियारा टोल के 22 वर्षक अमीरुल खातून के मृत्यु भेल अछि। ओ जनकपुर धाम स्थित काव्या अस्पताल में कौलकी राति शल्य क्रिया मार्फत 4 बच्चा के जन्म देने छल। बुधक भिनसर श्वास प्रश्वास में समस्या देखल गेल खातून के आईसीयू में राखि कऽ इलाज करबाक क्रम में आइ बेरिया में मृत्यु भेल अस्पताल जनौलक अछि। खातून 1 बेटा आ 3 बेटी के जन्म देने अछि। बेटा के तौल 1 किलो 500 ग्राम, बेटी सबके तौल 1 किलो 250 ग्राम रहल अछि। शिशु सबके एनआईसीयू में राखि कऽ इलाज चलि रहल अछि। कोरोना के आशंका में खातून के स्वाब संकलन कयल गेल अछि। प्रदेश 2 सरकार रोथड़ सहितक स्थान में दलित सब ऊपर भेल हत्या, हिंसा आ जातीय विभेद के घटना सबके छानबीन कर समिति बनौलक अछि। जनकपुर धाम में आइ मुख्यमंत्री लालबाबू राउत के अध्यक्षता में बैसल जातीय विभेद तथा छुआछूत अनुगमन समिति के पहिल बैठक जांच समिति बनौलक अछि। बैठक दलित ऊपर भेल हत्या हिंसा के पछिला घटना सभक जांच कर आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव के संयोजकत्व में 5 सदस्यीय समिति गठन कयलक अछि। समिति के रोथड़ सहित स्थान में भेल घटना सभक जांच क प्रतिवेदन बुझाव 15 दिनक म्याद देल गेल अछि। समिति में प्रदेश सभा सदस्य सब सुंदर विश्वकर्मा, सुनीता देवी मोची, प्रमिला देवी दास आ प्रदेश प्रहरी के प्रमुख सदस्य सचिव रहल अछि। बैठक रोथड़ में हत्या भेल निरंजन राम आ मिंत्रा देवी बैठा के परिवार के आर्थिक सहयोग उपलब्ध करेबाक निर्णय समेत कयलक अछि। तहिना क बैठक लॉकडाउनक समय में खाना नहि पाबि कऽ मृत्यु भेल सप्तरी के मलर सदा आ विराटनगर में इलाजक रकम तीर नहि सकि कऽ अस्पताल में बंधक बनल भुटाई सदा के परिवार के 1,50,000 आर्थिक सहयोग के लेल प्रदेश सरकार के सिफारिश करबाक निर्णय समेत कयल गेल छै। त्यो हेर्दाखेरि के देखिन्छ भने कहीँ न कहीँ पुलिसको त्यहाँ कुटाइ पिटाइ करेन्ट लगाएको त्यहाँ उसको चाहिँ स्टेटमेन्टबाट आइरहेको। तथापि हामीले त्यो परिवारलाई अहिले पनि दियौँ, ठिक छ भाइ, परिवारलाई 5 लाख दिने हाम्रो जुन निर्णय गरिएको छ त्यो एक किसिमको त्यो शम्भु सदादेखि लिएर राजु सदा जहाँ स्टेटको कहीँ न कहीँ त्यसको के भन्छ कमी देखियो। शम्भु सदा त पुलिस केही कस्टडी नै तपाईँको आत्महत्या गरेको देखियो। अर्को एकजना राजु सदा त हस्पिटलमा आउँदाखेरि हस्पिटलको लापरवाही र हस्पिटलको कमी कमजोरीले देखियो। र त्यस्तै चाहिँ यो पुलिस कस्टडीकै कारणले नमरेकोले प्रदेश सरकारले राहत स्वरूप दिएको, किनभने त्यहाँ स्टेटको there is involvement of state, स्टेटको इन्भल्भमेन्ट पुलिस प्रशासन स्टेटको भएको त्यस कारणले हामी त्यसमा गरेका थियौँ। पछिला समय में विभिन्न घटना में निधन भेल 13 दलित सबप्रति श्रद्धांजलि अर्पण करैत बैठक शुभारंभ कयल गेल छल। बैठक दलित सशक्तिकरण ऐन परिकल्पना कयने अनुसार कार्य सबके प्रभावकारी कार्यान्वयनक लेल समेत प्रदेश सरकार के आग्रह कयलक अछि। बैठक में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, प्रदेश सभा सदस्य सब सुंदर विश्वकर्मा, चमेली देवी दास, प्रमिला देवी दास, फुलिया देवी सदाय, रविन्द्र बैठा, सुनीता देवी मोची सहित के सहभागिता छल। रोथड़ के पुजारी श्रीराम शाह के हत्या में संलग्न आरोप में पकड़ायल 2 गोटे के प्रहरी आइ सार्वजनिक कयलक अछि। देवाही गोनाही नगरपालिका वडा नंबर 1 घर भेल राम नरेश पटेल आ वही ठामक बाल कुमार पटेल के सार्वजनिक कयल गेल अछि। रोथड़ के बौद्धिमाई नगरपालिका वडा नंबर 7 सँ प्रदेश 2 प्रहरी आ रोथड़ प्रहरी के विशेष टोली ओकरा सबके पकड़ने प्रदेश 2 प्रहरी प्रमुख धीरज प्रताप सिंह जानकारी देलनि अछि। नरेश पटेल कटुआ पिस्तौल प्रयोग कऽ पुजारी शाह के हत्या केने प्रहरी के अनुसंधान सँ खुजल सिंह बतौलनि अछि। तहिना बाल कुमार पटेल घटनास्थल में बैस कऽ लोक सबके आवाजाही पर निगरानी राखने छल। घटना में संलग्न और के खोजी जारी रहल अछि। पकड़ायल दुनू गोटे ऊपर जिला अदालत रोथड़ सँ 10 दिनक म्याद बढ़ा कऽ अनुसंधान भऽ रहल प्रहरी जनौलक अछि। माधव नारायण नगरपालिका वडा नंबर 3 खेसहरिया टोल स्थित हनुमान मंदिर के पुजारी शाहक साउन 3 गते हत्या भेल छल। सरकार धनुषा में हवा बिहाड़ि सँ प्रभावित घर परिवार के चदरा वितरण कयलक अछि। बैसाख में आयल भीषण हवा बिहाड़ि के कारण प्रभावित भेल बटेश्वर गाउँपालिका आ मिथिला नगरपालिका के पीड़ित परिवार के आइ राहत स्वरूप चदरा वितरण कयल गेल अछि। सरकार के केंद्रीय विपद व्यवस्थापन समिति मार्फत चदरा वितरण कयल गेल अछि। ओकरा सबके पूर्व मंत्री रघुवीर महासेठ, प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद भट्टराय चदरा हस्तांतरण कयलनि अछि। ओहि क्रम में पूर्व मंत्री रघुवीर महासेठ कोरोना महामारी के कारण पीड़ित सब राहत पाबऽ में विलम्ब भेल बतौलनि अछि। कुनै घर नछुटोस् है र उहाँले हामी छुट्न दिँदैनौँ, हामी एक एक डाटा लिएर माथि पठाउँछु भन्नुभयो, निर्णय भयो। तर दुःखद कुरा के भयो भने अहिलेको समयमा जतिखेर हामी निर्णय गर्यौँ पैसा त तुरन्तै जिप्रकामा अर्थात् जिल्ला प्रहरी सरी जिल्ला प्रशासन कार्यालय अर्थात् सिडिओ साहबको कार्यालयमा आइपुग्यो। तर सबै देशका, हाम्रो मात्र होइन, इन्डियामा पनि, नेपालमा पनि, चाइनामा पनि, संसारभरि नै लकडाउन भइसकेको हुनाले सबै उत्पादन हुन सकेको थिएन र भनेअनुसार सोचे अनुसार काम हुन सकेन। बटेश्वर गाउँपालिका आ मिथिला नगरपालिका के 2124 घर परिवार के चदरा वितरण कयल गेल अछि। प्रति परिवार 2 बंडल अर्थात 24 थान चदरा वितरण कयल गेल अछि। ओहि क्रम में प्रदेश सभा सदस्य शत्रुघ्न महतो, मिथिला बिहारी नगरपालिका के मेयर हरिनारायण शाह, बटेश्वर के मेयर बटेश्वर के प्रमुख डम्बर बहादुर छेत्री सहित के सहभागिता छल। जनकपुर धाम स्थित विद्युत वितरण शाखा लंबा समय बाद महसूल काउंटर खोलला बाद ग्राहक के भीड़ लागल अछि। कोरोना वायरस के कारण बंद रहल महसूल काउंटर रवि से खोलला संगे महसूल बुझावला सबके भीड़ एकाएक बढ़ल अछि। नेपाल में लॉकडाउन भेला बाद बीच में किछु दिन काउंटर खुललो पर कोरोना के संक्रमण बढ़ला बाद कयल गेल निषेधाज्ञा संगे फेर काउंटर बंद कयल गेल छल। सामाजिक दूरी सहित के सुरक्षा प्रबंध मिलाकऽ रविसँ फेर काउंटर खुला कयल गेल अछि। मुदा एके बेर बहुत गोटे महसूल बुझाबऽ अयलासँ कोरोना के जोखिम समेत बढ़ल अछि। गाम गामसँ आयल ग्राहक सब काउंटर के संख्या आ कर्मचारी बढ़ाबऽ मांग कऽ रहल अछि। संख्या ज़्यादा छै, प्लस में कर्मचारी के संख्या 1 से 2 है। आ एते धूप में तकर बाद लॉकडाउन में कतऽ कतऽ से आबऽ में एक नहि अभी तक यातायात के व्यवस्था है। आदमी केना केना के भोरे से भुखले प्यासे अबे है, ओहो में बहुत दिक्कत है, पुलिस सब रोके है कतऽ जाइ छी कहि कऽ, तैयो कोनो कोनो तरीका से अबे। आ एकटा काउंट एकटा मतलब टोकन पर 7-7 8 आदमी बुझतै, जकर जे पाछा टोकन नंबर ओ कभी बुझतै, ओकर तऽ कामो नहि होतै। एम्हर नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर शाखा के इंजीनियर प्रवीण मिश्र कोरोना के जोखिम के ध्यान में राखैत विभिन्न उपाय अपनौला पर भीड़क कारण समस्या भेल बतौलनि अछि। ओ टोकन सिस्टम लागू कयला पर भीड़ नियंत्रण नहि भेलासँ एहिके व्यवस्थित करऽ काल्हिसँ प्रहरी के सहयोग मांगने सेहो बतौलनि अछि। जे काउंटर संचालन भेलै, हमसब सबसे पहिले टोकन सिस्टम, पहिले अपने के क्यू मैनेजमेंट सिस्टम छलैया, प्लस लाइन लागऽवला, हमसब सामाजिक दूरी कायम करके लाइन लागल आग्रह करै छलियै। ओहि हिसाबमे ओ अपने के सक्सेस नहि होबऽ पड़ै लाइनमे, कारण कि काउंटर ठमन जाइते जाइते भीड़ भाड़ बढ़ि जेनाइ, किछु आदमी सबके अपने उच्छृंखलताके कारण ओहिठाम कनिका बदमाशी टाइपके भऽ जाइ छलैया। ताहि दुआरे ओकरा मैनेज करैके लेल हमसब टोकन सिस्टम एखन चालू कयने छियै। लेकिन टोकनमे भी अपनेके की भऽ रहल छै कि जे आदमी टोकन नहि लेने छथिन सेहो जाके अनावश्यक भीड़ भाड़ कऽ दै छथिन। ओकरा मैनेज करैके लेल हमसब जिला प्रशासन कार्यालयमे चिट्ठी लिखने छलियै, आइए हुनका सबसँ चिट्ठी प्राप्त भेलैए। काल्हिसँ प्रहरी प्रशासनके सेहो सहयोग रहतै सामाजिक दूरी कायम करैमे, आ थपमे ई साबुन पानीके हाथ धोअवला व्यवस्था, सैनिटाइजर। इंजीनियर मिश्र भादो 19 गते भीतर महसूल बुझला पर लॉकडाउन अवधि के जरिमाना नहि लागबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। तहिना भादो 21 गते से 26 गते धरि महसूल बिल अनुसार के महसूल लागत, मुदा 28 गते बाद जरिमाना लागबाक समेत मिश्र जानकारी देलनि अछि। अपनेके रिबेट भेटतै जेना भेटै छलै ई लॉकडाउन पूरा पीरियडके, आ प्लस अपनेके 21 गते से 26 गते तक आबऽवला रवि से शुक्रवार तक अपनेके ओहिमे रिबेट नहि भेटके तब नियमित बिलिंग हेतै। ई लॉकडाउन पीरियडके हम बात कर रहल छी। नियमित बिलिंग मतलब जतेक पैसा उठल छै अपनेके कोनो ग्राहकके मानल जाय 1000 रुपया उठल छै तऽ 1000 रुपया अपनेके 21 से 26 तक लगतै, 14 से 19 तक तऽ रिबेट भेटतै। अपने एना भऽ गेलै जे कोरोनाके कारण से बंद भेल छै काउंटर, ओ दिनके सार्वजनिक विदा मान के कैलकुलेशन होतै। आ पुनः अभी लॉकडाउन पीरियड के फिर 28 गते के बाद अपने के फाइन लगा के शुरू भऽ जेतै। अच्छा। इंजीनियर मिश्र सकभर ऑनलाइन मार्फत महसूल भुगतानी करऽ सेहो सर्वसाधारण संग आग्रह कयलनि अछि। अपने के जेना कोनो दोसर बैंक से सेहो डायरेक्ट तिरल जा सकैए, जेना एवरेस्ट बैंक भेलै, प्रभु बैंक भेलै, लगभग प्रत्येक बैंक के अपन ऐप छै। ओ ऐप में अपने के इलेक्ट्रिसिटी बोल के एकटा लोगो अबै छै, ओ लोगो में जाके अपन मीटर के सीरियल नंबर, ओ बिजली बिल से पता लागि जाइ छै मीटर के सीरियल नंबर आ ग्राहक नंबर से अपने के रखला के बाद ओहिमे अपने के चलि अबै छै कि कते अमाउंट भेल छै तत्कालीन महीना तक। ताहिमे अपने के एकटा समस्या एखन की आबि रहल छै जे बहुत ग्राहक सब देख रहल छथिन कि पाइ तिरला अपन खोलि रहल छथिन, लेकिन अखन चालू महीना के बिजली बिल एंट्री नहि भेल छै। कारण की छै कि अखन मीटर रीडिंग बीच में बंद छलैया, तऽ मीटर रीडिंग अखन सब चालू भऽ गेल छै, 1 बाय 1 आब एंट्री भऽ रहल छै, तखन आब किछु आरो सहज भऽ जेतै करेंट महीना के बिलिंग तिरला। जनकपुर धाम में बैसाख आ जेठ में महसूल बुझबाक काज पूर्ण रूप में बंद कयल गेल छल। एकर बाद अखाड़ आ साउन में बीच बीच में किछु दिन महसूल लेबाक काज भेलो पर निषेधाज्ञा संगे फेरसँ बंद कयल गेल छल। सरकार एयर अरेबिया के यात्रु के क्वारंटाइन होटल रकम फिर्ता कर निर्देशन देलक अछि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश कुमार भट्टराई 25 अगस्त में 161 यात्रु लऽ कऽ यूएई के शारजहाँसँ काठमांडू आयल में सँ 142 यात्रु के रकम फिर्ता कराबऽ निर्देशन देलक अछि। मंत्रालय में आइ नियमित उड़ान के भाड़ा दर आ चार्टर उड़ान के उपराग के संबंध में बैसल बैठक में पर्यटन मंत्री भट्टराई यात्रु के रकम फिर्ता कर एयर अरेबिया के निर्देशन देने पर्यटन मंत्री के निजी सचिवालय जानकारी देलक अछि। एयर अरेबिया 142 गोटे के पीसीआर कयने, 18 गोटे के आरडीटी कयने आ एक परीक्षण नहि केने यात्रु आनि कऽ सबके होटल क्वारंटाइन में राखने छल। इहे रकम फिर्ता कराबऽ मातहत के निकाय के पर्यटन मंत्री निर्देशन देलनि अछि। एयर अरेबिया सब यात्रु सँ होटल खर्च उठौने छल, मुदा फेर यात्रुए के होटल के खर्च तीरऽ पड़ल उपराग अयला बाद मंत्री एहन निर्देशन देलनि अछि। तहिना कऽ अंतर्राष्ट्रीय नियमित उड़ान महग भेल उपराग अयला बाद मंत्री भट्टराई नेपाल वायु सेवा निगम आ हिमालय एयरलाइंस के उड़ान भेल सेक्टर में वायु सेवा निगम तय केने भाड़ा दर अनुसार उड़ान कराबऽ समेत निर्देशन देने अछि। चितवन के भरतपुर में जीप आ ट्रक टकरेला सँ एक गोटे के मृत्यु भेल अछि। भरतपुर महानगरपालिका 29 में जीप आ ट्रक टकरेला सँ जीप चालक धादिंग गजुरी गाउँपालिका वडा नंबर 2 के 30 वर्षक शंकर सेढाई के मृत्यु भेल अछि। नारायणगढ़ सँ मुगलिंग दिस जा रहल बा 19 च 7 6 7 7 नंबर के जीप आ विपरीत दिशा सँ आबि रहल ग 2 ख 4 3 1 9 नंबर के ट्रक आइ टकरायल छल। ठक्कर सँ घायल जीप चालक के इलाजक क्रम में मेडिकल कॉलेज में मृत्यु भेल छल। दुनू सवार साधन आ ट्रक चालक प्रहरी के नियंत्रण में रहल अछि। धनुषा में खूनक अभाव होबऽ नहि देबऽ युवा सब रक्तदान केलक अछि। जनता समाजवादी पार्टी नेपाल हंसपुर नगर कार्य समिति आइ केने रक्तदान कार्यक्रम में पार्टी के युवा सब सहित रक्तदान केलक अछि। कोरोना महामारी के विषम परिस्थिति में खूनक अभाव होबऽ नहि देबऽ रक्तदान कार्यक्रम कयल गेल समिति जनौलक अछि। ओहि क्रम में प्रदेश सभा सदस्य राम आशीष यादव, हंसपुर नगरपालिका के प्रमुख राम ज्ञान मंडल, उप प्रमुख रेणु झा सहित के सहभागिता छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,61,925 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 2,59,36,575 पहुंचल अछि। संक्रमित में से 1,82,17,664 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका में 1,88,931 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 62 लाख सँ बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,22,681 गोटे के मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी भारत में 65,491 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत में 37,63,483 गोटे संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 65,241 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बेलायत में 41,504 गोटे के मृत्यु भेल अछि। इटली में 35,491 गोटे के जान गेल अछि। फ्रांस में 30,661, स्पेन में 29,152 आ ईरान में 21,797 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना सऊदी में 3,929, यूएई में 387, कतार में 198 आ मलेशिया में 128 गोटे के मृत्यु भेल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। नेपाल में 24 घंटा में कोरोना से और 12 गोटे के मृत्यु, मृतकक संख्या 251 पहुंचल। आइ और 1120 नया संक्रमित। धनुषा में एक महिला द्वारा एके बेर में 4 बच्चा के जन्म, जन्म देला बाद महिला के मृत्यु। दलित ऊपर हत्या हिंसा सहित घटना के जांचक लेल प्रदेश दू सरकार से जांच समिति गठन, रौथहट सहित घटना के जांच हैत। रौथहट में पुजारी हत्या के अभियोग में पकड़ायल 2 गोटे के सार्वजनिक कयल गेल। आ विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,61,000 पहुंचल। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।